सड़क पर कीचड़ जमा रहने के कारण दरवाजे से होकर बाइक सवारों को जाने के मामले को लेकर भेजा थाना क्षेत्र के टेकना टोल में दो पक्षों के बीच गुरुवार को हिंसक झड़प हो गई, जिसमें एक महिला सहित 5 लोग गंभीर रूप से जख्मी हो गए। जख्मियों में टेकना टोल निवासी 60 वर्षीय बैद्यनाथ यादव, 55 वर्षीय जगन्नाथ यादव, 30 वर्षीय संजय कुमार यादव, 17 वर्षीय सत्येंद्र कुमार यादव तथा 45 वर्षीय सुरजी देवी शामिल हैं। स्थानीय लोगों द्वारा सभी जख्मियों को इलाज के लिए प्राथमिक स्वास्थ्य केंद्र सह रेफरल अस्पताल मधेपुर लाया गया, जहां डॉक्टर इम्तियाज के द्वारा सभी का प्राथमिक उपचार किया गया। जख्मी बैद्यनाथ यादव ने बताया कि बारिश के कारण मेरे घर के निकट सड़क पर कीचड़ व पानी जमा हो गया है, जिस कारण मोटरसाइकिल और साइकिल सवार मेरे दरवाजे होकर जाने लगे, लेकिन मेरे पड़ोसी एक दुकानदार द्वारा आम यात्रियों को मेरे दरवाजे पर होकर बाइक लेकर जाने को उकसाया करते थे, जिस बात को लेकर झड़प हुई। क्या नाम हुआ? हमारा जगन्नाथ यादव। क्या मामला हुआ? मामला हुआ है, हम अपने दरवाजे पर थे, एक मोटरसाइकिल वाला आया। कहाँ घर हुआ? टेकना टोल। टेकना टोल, भेजा थाना। हाँ, भेजा थाना अंतर्गत। वो जगन्नाथ यादव का बेटा, वो नाम, अरे सतेंद्र, नामो धिया पुता सबक जो भी है नाम। ओ छोटिया बेटा की नाम छलै? गणेश। गणेश जे छै से एकटा मोटरसाइकिल वालाके जे छै बतेलकै जे दुआरि पर देने जाइ लए, जबकि रोड पर केकरा दुआरि पर जाइए? हमरे दुआरि पर देने जाइ लए। अच्छा। हम कहलियै, रो तू जे छै महीँसके हेते थाल भए गेलै हँ, तू किया एहन सिखा दै छी लोकके? नहि जाइके हेतै तऽ अपन घुरि कऽ चलि जेतै। ओही पर जे छै से हम नहि बतेलियै, हम नहि बतेलियै, हम नहि ई केलियै। हम कहलियै, तू तऽ सदिया बतेलियै। बैद्यनाथ यादव सेहो कहलकै, तेसर गंगाई यादव ओहो कहलकै, ए ई कहाँ बतेलकै, ई कहाँ ई केलकै। ओही पर जे छै हम कहलियै बतेलकै हँ ने, ओही पर सभटा जे छै से घेर लेलकै। कए गोटा के चोट लागल? ई 4-5 आदमीके। के सब छथि? बैद्यनाथ हमर नाम तऽ बुझबे केलियै, बैद्यनाथ यादवके, बैद्यनाथ यादवके, संजय यादवके, सत्येंद्र यादवके आ ओ सूरज देवीके। बचबै लए जे गेलै तब मारलकै। हमरा तऽ इएह कपार फाड़ि देलक। कथी से चोट लागल? दबियासँ मारलक नितेश्वर यादव। के सब छला दोसर पक्ष में मारि करै? आँय? के सब छला उम्हर से मारि करैमे? उम्हरसँ मारि करैमे गणेश छलै, अहाँ जगन्नाथ यादव छियै, पेसर गंगाई यादव, बैद्यनाथ यादव, पेसर गंगाई यादव, शिव कुमार यादव, गंगाई यादव, आओर के छलै ओकर बेटा की नाम छियै, सुभा पंकज कुमार यादव, गणेश यादव, सुभाष यादव, सबटा टेकना टोल के? हाँ हाँ, प्रभास यादव, कमल यादव, महेश, महेश नहि छलै, गंगा यादव, ई सब सबटा जे छै से आ महिला सब जतेक छै। कमला देवी सब छलै ने? कमला देवी, ओकर पवन देवी, पवन देवी आ जतेक महिला छलै। जतेक महिला छलै ओकर सब छलै सबटा। वो भी थे कोदारी लेकर के खड़ा। इस बाबत भेजा थाना अध्यक्ष अरविंद कुमार ने बताया कि फिलहाल सभी जख्मी इलाजरत हैं। आवेदन मिलने पर एफआईआर दर्ज की जाएगी। क्षेत्र भर के और भी ताजा अपडेट के लिए मिथिला 24/7 चैनल को सब्सक्राइब करना न भूलें। धन्यवाद।